प्रबोधन IS Maithili साहित्यके लेल समर्पित संस्थान छै। प्रबोधन IS app अहीं सबके लेल बनायल गेल छै। जे व्यक्ति यूपीएससी मैथिलीसँ करऽ चाहै छथि हुनका लेल ई ऐप सर्वसुलभ उपलब्ध छै। सब साल लाइव क्लास 2 साल पिछला 2 सालसँ चलि रहल छै, नीक रिजल्टो छै। बच्चा सब लाइव क्लास कऽ कऽ नीक मार्क्सो प्राप्त कऽ रहल छथि। एहि कड़ीमे तेसर साल जे छै ने पुनः लाइव क्लास हम 9 जूनसँ शुरुआत कऽ रहल छी। तऽ अहाँ सब जे छै ने 9 जूनसँ ई क्लास शुरुआत हेतै। 9 जूनसँ 1 PM सँ ई क्लास शुरू भऽ रहल छै। एहिके लेल जे छै ने अहाँ प्ले स्टोर पर जाकऽ प्रबोधन IS app download कऽ लिअ। एहिमे लिखऽके लेल मैथिली लिखल कोना जाय एहिके लेल अहाँके जे छै ने वीडियो उपलब्ध छै, ओहिठाम अहाँ प्रैक्टिस कऽ सकै छी। जे व्यक्तिके ई शंका हुए कि हम नहि लिख पेबै तऽ ओ अहाँ देख सकै छी, ओकरा आसानीसँ अहाँ लिख लेबै, है ने। 2-4 दिन 5 दिनके प्रैक्टिस करऽ पड़ै छै। सब कोइ राजस्थान महाराष्ट्रके बच्चा धरि जे छै ने लिख लै छै, तऽ मिथिलाञ्चलके बच्चाके लेल कोनो दिक्कत नहि हेतै। तऽ अहाँ आरामसँ मैथिली लिख सकै छी, समझि सकै छी। एहि सिलेबस पर हम तऽ विस्तारसँ दोसर वीडियोमे बात करबै। एहिमे ततबे सूचना देबऽके लेल हम अहाँ सबके आयल छी एहि वीडियोके माध्यमसँ कि 9 जूनसँ यूपीएससी 2027 या ओहिके बाद जे व्यक्ति देबऽ चाहै छथि एग्जाम, तऽ ओ व्यक्ति जे छै ने एहि ऐप पर एडमिशन लऽ सकै छथि, है ने, आओर नियमित लाइव क्लास कऽ सकै छथि। लाइव क्लासमे अहाँ चैटके माध्यमसँ जे प्रश्न चाही अहाँ पूछि सकै छी, हम ओकर जवाब जरूर देबै। बादोमे जे छै ने ई लाइव खत्म भेलाके बावजूदो ई रिकॉर्डिंग अहाँके एहि ऐप पर 1 साल धरि अहाँ एहिके बेर बेर अहाँ जतेक बेर चाही अहाँ एकरा देख सकै छी। ई नहि छै कि रिकॉर्डिंग क्लास अगर मिस भऽ गेलै तऽ फेर एकरा देख नहि पेबै। रिकॉर्डिंगके पश्चात जे छै ने एहि ऐप पर ई वीडियो सुरक्षित रहै छै। अहाँ साल भरिमे जतेक बेर चाही ततेक बेर अहाँ देख सकै छी। ठीक छै, तऽ आउ मैथिलीके क्लासमे अहाँके स्वागत अछि। मैथिलीमे मास वगैरह सब हम दोसर वीडियोमे बात कहबै, सिलेबस वगैरह सबके चर्चा हम दोसर वीडियोमे करबै। एहिमे एतबे ई सूचना देबऽके लेल आयल छलहुँ। दोसर गप जे एकटा महत्वपूर्ण गप छै, ऑनलाइन क्लासके फीस 30,000 रुपैआ राखल गेल छै। मुदा एहि 30,000के जे छै ने अहाँ सबके स्टार्टिंग पीरियडमे जे छै ने स्टार्टिंग पीरियडमे मात्र 11,000 रुपैआमे अहाँ एहि ऐप पे जाकऽ एडमिशन लऽ सकै छी। मिथिलामे किछु बच्चाके इकोनॉमिक समस्या सेहो रहै छै, आर्थिक समस्या सेहो रहै छै, तैँ एहिमे इंस्टॉलमेंटके सुविधा सेहो देल गेलैए। 3 इंस्टॉलमेंटमे अहाँ एहिमे लऽ सकै छी। मास एक एक मास पर जे छै ने इंस्टॉलमेंटके सुविधा छै। एक इंस्टॉलमेंट 4,000 रुपैआ अहाँ दऽ कऽ दोसर फेर इंस्टॉलमेंट 4,000, तेसर फेर इंस्टॉलमेंट 4,000, इंस्टॉलमेंटमे जे छै ने कुल 12,000 रुपैआ लागि जाइ छै, है ने। आओर ओना लेब तऽ अहाँके 11,000 रुपैआ एक बार एक बेर पेमेंट करबै तऽ अहाँके 11,000 रुपैआमे ई ऐप पर अहाँके मैथिलीके कोर्स उपलब्ध भऽ जायत। ई साल भरिके लेल अहाँके रहत। ई एंड्रॉयड मोबाइल पर चलै छै, तैँ अहाँ एकरा आईफोन वगैरह पर अहाँ देखऽके प्रयास नहि करबै। अहाँके टैबमे ई चलि जायत, लैपटॉप पर ई नहि चलै छै। ठीक छै, ई किएकि मोबाइल ऐप छै, क्लास प्लसके ऐप छै। प्रबोधन IS के नामसँ अहाँ प्ले स्टोरसँ डाउनलोड कऽ कऽ अहाँ एकरा किछु डेमो क्लास सेहो रहतै ओहिपर, जकरा हम प्रक्रिया शुरू कऽ देने छियै। अहाँ निर्णय लऽ लेब आर एहिके अहाँ यथाशीघ्र ज्वाइन करऽके कोशिश करब। ठीक छै, तऽ ई जे छै ने अहाँके एडमिशन जे छै ने शुरुआत भऽ रहल छै। ई काल्हि जे छै ने गुरुके दिन छै, बृहस्पति बृहस्पति छै। एहि बृहस्पतिसँ जे छै ने अहाँके एडमिशन एहिपर चालू भऽ जेतै आ ई जे छै ने 12 जून धरि जे छै ने एहिपर उपलब्ध रहतै, या 20 छात्र जे छै ने धरि ई ऑफर छै जे 20 छात्र पुरि गेलाके बाद ई ऑफर समाप्त भऽ जेतै। तऽ अहाँ सब आउ, लाइव क्लाससँ जुड़ू आओर मैथिली के बुझू, मिथिला संस्कृतिके जानू। विशेष तऽ कक्षेमे गप हेतै। अखन एतबे। जय मैथिली, जय मिथिला।